हमरा छोड़ के नजर के सामने से तू चलि जाइ छी तऽ जेना बुझाइ कि हमर कथी हेरा गेलै नहि हेरा रे बाबू, तोरा तऽ आब हम कनिया कऽ देलियौ आ से कनिया से जे छै से बात करैत रहबही आ तब हरदम रही छोट गो से अखन तक कहियो माय माय एक रति नजर से पीछा नहि जाय दै। रे बौआ, तू छोट गो रही तऽ तैयो जे छै से हर समय माय माय, आ तब एते बड़ा भेली बियाह कऽ देलियौ तऽ आब कनिया से नहि बात करबही तऽ हरदम माय माय, कखनो नजर के पीछा नहि तू हमरा हुआ। माय कनिया कनिया जगह पर है, लेकिन माय माय जगह पर है, माय के जगह कोई नहीं लग सके है, की बुझली? उ तऽ हम जानै छियै रे, तू हमर लाला, हमर सरवन बेटा, तब तोरा सनक बेटा भगवान सबके दिहैत आ तोरो सन के माय सबके दिए। देखी एक बात बता की बता रे तू बौआ? लोग बाल बच्चा के कथी ला पासे पोले है? हैं? हाँ, से कथी ला पोसे पाले पहले बता। बाबू, बाल बच्चा लोग के पेड़ कथी ला लगाबे है कि बुढ़ापा के हमरा सहारा होत, हमरा छाँ मिलत, हम छाँ में रहब। हाँ रे तो हम बेटा। तोहर पेड़ छियो, हम तोहर सहारा छियो बुढ़ापा के। आइ तोहर बियाह के तऽ की हमर पीछे चलि बौआ, अगर तोरा एहन जे छै से नेचर अगर भगवान सबके संतान के होय तब तऽ जे छै से बहुत ऐसन नारी माँ जे छै से नहि कलपै। आ बहुत के देखी हम देखै छियै बाल बच्चा के तऽ जखनी बियाह होइ छै ने तखनी माय के भूलि जाइ छै। आ ओ माय माय एक छुरी पानी बिना, एक टुकड़ी रोटी बिना तड़पि तड़पि कऽ जे छै से ओ वृद्धावस्थामे जे छै से मरि जाइ छै बौआ। माय हम एहन बेटा नहि छियै, की बुझलिही? लेकिन हम जानै छियै कि तू हमर शादी कऽ देली, लेकिन कनियो के मानबै, हुनको देखबै, लेकिन जखनी टाइम मिलतै तऽ कनियो के मानबै, दुनू के ओकरो नहि अथी कर दिक्कत देबै, लेकिन पहिले माय ओहिके बाद कनिया। एहि दुआरे कि जन्मदाता तू छै, अगर तू नहि जन्म दितही तऽ हम धरती पर केना अयतियै? बाबू, तोरा लहाइतो नहि केश टूटो, अहिना जे छै से तू बनल रहिहे। माय तू खाली हमारा आशीर्वाद दैत रह बस। हाँ और बाबू। कुछो नहीं। दुनिया के जते जले के है जले दिहर, कुछो नहीं। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ। पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ। मेरे लाल, मेरे तोरे आंचल में पल लियो, बढ़ लियो। लाल। केना बोलै छौ कनिया तोहर रे बौआ? मीठी मीठी बोली रसायन बोलैया, कान तर में छुरी पेच करते हैं। रे बौआ, तोहर कनिया केना बोलै छौ? ई रसमंजलि माय बेटा में कहिया से चलै छै? ढेर कहै छौ, मुँह सम्हार के बाजल कर जे कहि देलियौ हूँ। आ चुप तू ने बाज। मैं बेटा के पवित्र के रिश्ता में तू कलंक नहीं लगा या दाग नहीं लगा जे कहि देलियौ तू हूँ। नहीं बाज तबे तोरा भलाई छौ, बुझलिही? तू चुपचाप रह। पवित्र रिश्ता तऽ एहन छौ जाय सब देखलियो दुनू के रसलीला रामलीला। कथी देखली गे? आँय? मैं बेटा में प्यार करते तऽ की मतलब रसलीला रामलीला भऽ गेलै? तऽ माय बेटा में प्यार करे वाला चीज होइ छै? आँय? एना नाच नाच डरामा नहि देखलियै केकरो माय बेटा में जेना नाच डरामा तू दुनू करै हम छी। तऽ तोरा पता है ने माँ के ममता, तोरा पास माय रहितौ तब ने माय के ममता पता कनिया, रहितौ। एना जे अहाँ बाजि रहल छी से एक दिन एक दिन अहूँ जे छै से माँ हेबै आओर अपना बच्चाके माँके दर्जा देबै, तखन अहाँके पता चलत जे माँ आओर बेटामे की स्नेह होइ छै। ई अहाँ की बाजि रहल छी? एना हमरा समझाबै छै कि जेना कि एकदम सब बाप रे बाप, एगो सीता मैया छलखिन, एगो हमरा घर में मैया छथिन सीता मैया एकदम। देख, तोरा से हम मुँह लगाबै ले नहि चाहै छियौ, तू जो अपन काम कर। तू जतऽ जाय के छौ ततऽ तू जो। हम कतौ नहि जेबै, हम माय के छोड़ि के हम कतौ नहि माय जेबै। के हमर माय हमर जान है, प्राण है, सब कुछ है। बेटा। आइ हम जिंदा छियै तऽ माय के लऽ के जिंदा छियै, बस और कुछ नहीं। तऽ माय इतना प्यारा छलो तऽ माय से किया ने सिंदरा कर रहले? खबरदार एक बार बोल हरामजादी, नीच घर के नीच लड़की, तू की समझे गली कि माय के ममता की होई है? आँय? तोरे ऐसन ऐसन डाइन घर के उजाड़ि दे है। तऽ किया लड़े बियाह कऽ के तू हमरा? बियाह कऽ के लेलियो एहि दुआरे, तोरा कोन चीज में तोरा कमी करै छौ? आँय? अपना माय से प्यार करै छै, प्रेम करै छै तऽ कोन गलती भऽ गेलै? माय बेटा के प्यार कोनो खराब होइ है? एक दिन माय से प्यार रहल तऽ तू माये लऽ करै छै, बार बार कहबौ। फेर कह देलहुँ मुँह सम्हारि के बाजबै तऽ मुँह फुला देबो सीधे हम। मुँह फुला देबो। ले एगो हमरा स्नो पाउडर दै छी, ले एगो हमरा नीक नुआ कपड़ा दै छी। आ ई बूढ़ में देखी त ई सोलह सिंगार पति सब आ हमरा देखी त बौआ एकरा ई घर के काल छियै काल। आखिर जे छै से फिर लोग सुनते तऽ की कहते? पागल छै, कुछो नहीं कहते। ओकरा दिमाग में वायरस घुसल है आ दुनू माय बेटा के प्यार के ओकरा देखल नहीं जाए आ एहने एहने औरत घर के बर्बाद कऽ दे। देखल तऽ तोरा दुनू के नहि जाइ छौ। आ जे भरि दिन चोचो चोच लड़बैत रहै छी आ हमरा ई मारि खिबैत रहै छौ। हमर तऽ कए दिन के जिंदगी छै। आइ हम पाकल आम हेबै, एक दिन एक दिन जे छै से हम खत्म भऽ जेबै, हमर संसार खत्म हेतै। एहन कोनो बात नहीं माय। जेकरा जे सोचे के सोचे दही, लेकिन माय बेटा के जे ममता होय है, जे प्यार होय है, ओकरा कोई नहीं अलग कर सके है माय। एकरा दिमागे में वायरस घुसल है, गलत नेचर के ई है। बौआ, ई तऽ हमहूँ बुझै छियै जे माय बापके, माय आओर बेटाके रिश्ता बहुत जे छै से गहराइ रिश्ता होइ छै, लेकिन जखन शादी होइ छै तऽ फेर ओकर कनिया आबै छै तऽ बात मानऽ पड़ै छै बेटा। बात मानै छै सब। बात न कर तू, तोरा शोभा न दै छौ। तू तऽ हमरा नाक न देख लेलही, नाक न साउस छी। आ तोरा वजह से ही हमरा मारै छै ई जन पिट्टा टुटकी वाला। फेर कहै छौ चुप भऽ जा, चल जो शांति से कनिया, खो पी के एना आराम नहि कर। करू। अहाँके लेल हम कखनो हिते सोचै छियै, किया तऽ हमर जे छै से पुतहु छी आओर पुतहु आओर बेटीमे कोइ अन्तर नहि छै। जहिना हमर अपन बेटी तहिना हमर अहाँ पुतहु हमर बेटी भेलहुँ। अहाँके लेल हम नीके सोचब। हमरा ला सोचती ना तऽ ई रंग रूपी फैशन जे छै से एहि शरीर पर रहते, हम बुढ़िया मौगी ना बनल रहती। आइ पगला ठहा के सिखा सिखा के हमरा मार न खियैती। चुपचाप रह। तोर किए के चुपचाप तू तोर रह। सजा मिलल रहल हो। बौआ, कनिया के मना ले, लोग सुनते टोला मोहल्ला तऽ की कहते? अरे सुनते तऽ की कहते? एहि घर में हम कहि देलियो। ठीक छै, मना हम ले। बहुत बर्दाश्त करियो, आब एक क्षण न बर्दाश्त करबो। तोरा जे एक करे के क्षण से न तू कर, करबो। जो। या तऽ घर में बौआ। तोहर माय रहतौ या तऽ हम रहबो। तोरा जे करे के कर, लेकिन हम माय के कहियो नहीं छोड़ सकै छी। जो तोरा जे करे के कर। माय। बौआ देखी, एहन कोनो बात नहीं है। ओकर दिमाग में गलत फहमी घुसि गेल है, बुझली? सब कुछ के इलाज है दुनिया में, लेकिन शक के इलाज नहीं है। ना कोनो वैद्य तऽ नहि डॉक्टर तऽ नहि हकीम तऽ कतहु नहि इलाज है। शक के बीमारी के इलाज है? नहि छै बेटा। अब ओकरा अंदर शक फैल गेल है तऽ की करबी? लेकिन एहन कोनो बात नहीं है। लेकिन बौआ, आब जहिना कहै छै तहिना बात मानी। बात किया नहि मानै छै? हम तोरा जनम देली हमरा, आँय? हम तोरा केना छोड़ि दियौ ई अवस्थामे?